आबयमे बहुत लेट भऽ गेलै, ओहिके लेल सबसँ माफी मांगै छी, लेकिन पूरा बिहार जीतऽके अइ, बिहारमे सरकार बनाबऽके अइ और एतबे समय भेटल है। अब एहि पर तऽ लड़ाई बहुत लंबा चलि सकै छै कि हमरा सबके एतबे कम समय किया भेटल है। पूरा प्रावधान जे छै से एना कयल गेलैए कि जेकरा पास भ्रष्ट पाइ छै हेलीकॉप्टर उड़ाबऽ के लेल, बस वएह प्रचार कऽ सकै। लेकिन एहि के बावजूद कि पूरा प्रशासन पूरा सरकार के वॉक ओवर देबऽ में लागल छै, तैयो हिनका सबके एहि बेर जीतऽ नहि देबनि। और ओकर शुरुआत करऽ पड़त अहाँ सबके मधुबनीसँ। सब आदमी के विकल्प चाही छलै, विकल्प अइ एहि बेर सब आदमी जते आदमी एतऽ एखन छी सब हम बनि जाउ। 13 करोड़ जनसंख्या छै, हम सबके पास नहीं जा सकै छियै, अहाँ सब जाओ, सबके कहियो कि बहुत बड़ा मूर्खता भऽ जेतै एहि बेर अगर सही चुनाव नहीं करथिन तऽ। और एकटा बात जे कि हम अहाँके कहऽ चाहब, बहुत लंबा वक्तसँ हमरा सबके मिथिला में कोनो पैघ नेता नहीं भेल छथि। हमर सबके मिथिला के जे सम्मान है ओकरा ई सब बहुत लंबा वक्त से लालू जी के और नीतीश जी के पैर पर राखि रहल छथि। एहि बेर ओ सम्मान वापस लेबऽ के है, एहि बेर अपन सबके सरकार बनाबऽ के है। हमर सबके टीम में छथिन एकटा मनमोहन जी, से कहै छथिन एहि बेर मैथिली बाजऽ वाला मुख्यमंत्री चाही। बाकी जहाँ तक बात छै मधुबनी के, मिथिला के, तो इहो हमरा सबके बहुत बढ़िया से पता है कि बहुत लंबा वक्त से हम सब उपेक्षित रहल छी और पूरा मिथिला, सिर्फ मधुबनी के बात नहीं, सिर्फ दरभंगा के बात नहीं, पूरा मिथिला हम सब। अगर मधुबनी के बात करूं तो मधुबनी में जखन हम घूमलहुँ पिछला बेर तो कते लोग ई कहले कि अस्पताल से बहुत बढ़िया नहीं है और कते जगह से तो लोग के दरभंगा जा पड़े छै, दरभंगा मेडिकल कॉलेज हॉस्पिटल, जेकर तो अपने हालत केहन छै से सब जानै छियै। दरभंगा मेडिकल कॉलेज हॉस्पिटल से बढ़िया मेडिकल कॉलेज एतऽ मधुबनी में बनायब ताकि लोग के ओते दूर नहीं जाय पड़े। सरकार के यह काज होइ छै, वएह काज करऽ के लेल एलहुँ हेँ। तमाशा हम सब देख रहल छी जहिया से आजाद भेल छी तहिया से, और खास कऽ कऽ पिछला 30 साल में सिर्फ तमाशा देख रहल छी। एहि बेर आगू बढ़ै छी, 5 साल के और इंतजार कऽ कऽ अपन जिंदगी नहीं बर्बाद करऽ के एहि बेर। केकरो चुनबै सेहो बता दै छी, विधायक जी के एहि बेर नहीं चुनू, कियाकि केकरो चुनबै इएह दुनू आदमी बनता, या तो नीतीश जी या तो लालू जी के जे छथि पुत्र से। प्लूरल्स पार्टी के उम्मीदवार के अगर एहि बेर नहीं चुनब तो वह 30 साल और 5 साल देखा पड़त। काज करऽ के छै, राजनीति जे होइ छै से सिर्फ भाषण देबऽ के लेल तऽ नहि होइ छै। बहुत लोग सेहो कहै छथिन, भाषण के बात करै छथिन, हमरा तऽ भाषण से हुनका से बढ़िया देबा आबैया और नीति तऽ सिर्फ हमरे बनाबऽ आबैया। एहि बेर आगू बढ़ै छी सब आदमी, एतबे अहाँके कहब, बाकी तऽ बहुत सारा बात है जे कि करऽ के, लेकिन समय बहुत कम है। और जेना कि कहलहुँ, बिहार में एहि बेर अपन सरकार बनाबऽ के, पूरा बिहार के जीतऽ के, ताहि दुआरे कनि मनि हम हर जगह लोक के निराश कऽ दऽ रहल छियै, लेकिन बहुत वक्त रहत आगू। ओहि सब विधायक में से ना ही अहाँके मधुबाला जी हेता और ना ही अहाँके मुख्यमंत्री हैत, जे कि सिर्फ 5 साल में एक बेर चुनाव के समय आयत। से हम एतऽ ठाढ़ भऽ कऽ अहाँके वादा कऽ रहल छी, एते बैस कऽ हमसब नीति बनायब। अहाँ सब मैनिफेस्टो सेहो पढ़ने हैब, अंत में इएह कहब कि मैनिफेस्टो पढ़ि लिअ। ओहिमे महानगर बनाबऽ के, ओहिमे एकटा जे महानगर अइ से एते के लेल बनाबऽ के मिथिला नामसँ, पूरा रोड मैप तैयार है आगू बढ़ऽ के। अब अहाँ सबके निर्णय लेबऽ के अइ कि आगू बढ़ऽ के अइ कि एनाही घसीट घसीट कऽ जिंदगी बिता देबऽ के अइ। अपना बारे में सोचि कऽ एहि बेर वोट नहि करब। जे भविष्य छथि बच्चा सब, उनकर भविष्य हमरा सबके बनाबऽ दिअ। काबिलियत अइ, नियत अइ, आब हमरा सबके आगू बढ़ऽ दिअ। धन्यवाद।